शादीके बादक जिन्दगीके बारेमे हम किछु बता रहल छी अहाँ सब गोटाके। जहन शादी होइ छनि लड़का लड़कीके तहन 1-2 साल बड़ा नीकसँ रहै छथि, बहुत प्यार रहै छनि अपनामे, लेकिन 1-2 साल बहुत नीकसँ कटि जाइ छनि। तहन ई होइ छनि, बाप रे हमर सनक किस्मत ककरो नहि छै, हमरा सनक के हैत, हमर एते मानैए, हमर साउस ससुर बर सब बड्ड मानैए। लेकिन वएह शादीके जहन 2 साल बीत जाइ छनि, तेसर साल आबै छनि या चारिम साल रहै छनि, तब पता चलै छनि कि केहन हमरा मानैए, केहन करैए। कि कनिए दिन नीक लगै छै, ज्यादा दिन तक नहि नीक लगै छै प्यार मोहब्बत। तऽ फेर दुनू आदमीमे तोतो मैया भेनाइ शुरू भऽ जाइ छनि, कनि मनि बातम बाता होइ छनि। तऽ फेर कहै छथिन, तू हमरा जिन्दगीमे किया एलह, तोरासँ हम परेशान भऽ गेल छी, तू हमरा जिन्दगीसँ चलि जो, हम अपन जिन्दगी जी लेब। फेर लड़कियो कहै छथिन, हम कथी लए एकरा जिन्दगीमे एलहुँ, कि हमरा जिन्दगीमे ई किया एलहुँ, हम परेशान भऽ गेलहुँ, हे भगवान हमर कपारमे की लिखने छलहुँ जे हमरा एकरासँ शादी भेल। लेकिन जहाँ कि 1-2 घण्टा नहि देखै छथिन कतहु, तऽ फेर जीनाइ मुश्किल भऽ जाइ छनि। तहन तऽ 20 बेर फोन करै छथिन, बात करै छथिन, केनाहु कए कऽ बात अपन सलटाबै छथिन दुनू आदमी। ताहि दुआरे अहाँ सब गोटा लड़ाइ झगड़ा नहि करू, नीकसँ रहू आओर शादीके जिन्दगीके जतेकसँ जतेक खुशहाल बना सकै छी बनाउ, आबैवला समयमे नीक हैत। तऽ सब गोटाके जय मिथिला, जय मैथिली, नमस्ते, प्रणाम।